कनिया। हाँ बाबूजी। एते राति के कतौ लऽ जाइ छी ठंडी में? बाबूजी, ई चुपचाप रहू तू। हाँ, साग सब्जी के जोगार में जाइ छियै हम। अखन तऽ हाथियो उठि गेल हेतै। तऽ हमरा हटिया पेठिया पर जाहू के नहीं है। आँय, काई दिन से देखै छी घर में साग सब्जी नहीं, साग सब्जी नहीं। हिनको जे कहै छियन तऽ कहै छथिन कि हमरा पास पैसे नहीं है, पैसे नहीं है। ताहि दुआरे सोचलियै कि अपने से हम एहि साग सब्जी के जोगाड़ करबै। अपने से जोगाड़ करबै? हाँ। कतौ जोगाड़ कऽ लेबै से? कतऽ जोगाड़ करबै? ई चुना ललबा जे है बंठा, ओकरा बैगन बाड़ी है। सोचलियै ओकरे बैगन बाड़ी में जा कऽ आ एक झोला बैगन तोड़ि कऽ लाबि लू, मुरई उखाड़ि कऽ लाबि लू, बुझलखिन? अहाँ तऽ नामे घिनबै छी। हम बुढ़ारी में चोरी ककरो में नहि केलहुँ आ से अथी करै छी, नाम गिनबै छी। बाबूजी, चुप रहू। अरे ई ना चोरी केने छथिन कहियो, लेकिन हम तऽ नैहरो से चोरी केने छियै। नैहरो में जे हमरा घर में कुछो के घटी कुघटी होइत छलै तऽ पैसा के थोड़े खरीद के लबै छलियै, चोराइए के लऽ आबै छलियै। या आ पकड़िएबै आ तब की हेतै से कहू। बाबूजी, ई कनको चिंता नहीं करत। अरे साथी चोर के साथे जाइ छथिन, हिनका कुछ नहीं होतन। हमरा बड़ डर होइया चोरी चपाटी करे में। अरे अरे, अते डर भर नहीं ने करत बाबूजी। अते रात के हिनका लगे के कोई कतौ होतै? आँय? कोनो ठीक नहीं छै, कतौ छुपकल हेतै। अरे नहीं होतै, नहीं होतै। हम सब मर मैदान जाइ छलियै ने तऽ देखने छियै हम बैगन बाड़ी, बुझलखिन? हाँ। तऽ इएह में चोरा के तोड़ि लेबै हम। अकेले डर होत कहि कऽ, तै दुआरे हिनका लऽ ले। चुपचाप चलत ने, जल्दी सँ तोड़ि लेबै, चलि लेबै, सब सुतल पड़ल होतै। हाँ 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 हाँ, रोक तगड़ा, रोक तगड़ा तू हमरा आई। गेदाई गेदाई, आइए अहाँके झाड़ा झपटा फिरे नहीं जा होइए? बाप रे बाप। जे की कहै छै, एहि ठंडी में क्लियर झाड़ो फिर होइया नहीं होइया। आइ तै अहाँके डाँड़ में दर्द होइया, गैस बन जाइया तऽ। ए रे बाबा, दब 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 दब, की दब, कहै छै? दब, दब। आ अभी कुछ खैलिए नहीं ये, पीलिए अहाँके। गा, गा, गा। आ, बाप रे बाप, ये आइ उठू तऽ। की भेलौ? जाओ झाड़ा झपटा फिर के आउ। बुझी आइ के दू बेर हवा के छुटले तोरा, अब लऽ ले, अब जिद बांधि दी से झाड़ा झपटा फिरे के जा। आइ नहीं, अहाँ भरि राति घिना देबै घर में, नहीं जब झाड़ा झपटा बुझक। बुझक आइ गे, देखै नहि छी राति भऽ गेलै। आइ आइ राति बिराति के हम कहाँ जाउ गाछी वृक्षी में? हमरा ओने तऽ गिदड़ से बड़ा डर होइत रहैया। हे भगवान, ये मरद छै कि मरद के झोर छियै? आँय, ई गाछी वृक्ष में अहाँके डर लगे? हम तऽ मौगियो कभी कहते तऽ कहाँ से कहाँ चलि जेबै। हम एकरा नहि कानून जेबो, डर हम लगै नहि छै। जेबो, हम नहि जेबो। एहि बेर हेतै तऽ एगो शौचालय बनाइए लैके है। शौचालय नहि बनेने छी ताहिके कारण आ, आ, बाप रे बाप रे, बजर खसुआ, नहीं जेबे गाछी में तऽ जो बैगन बाड़ी में झाड़ा फिर लिए, बजर खसुआ। नहीं अपना तऽ? बैगन बाड़ी में? हाँ हाँ, चुप। तऽ जाइ छौ, हम फिर लेबौ भोर हरिया में। की करिए, छाउर जे उठैया ने चूल्ही में का, से छाउर गंदा पर दऽ दिहे, बुझले? से हम की छाउर रखबै एहि पर? कोदारी लेके जाओ आ खैन के हेग लेबा, झाँपि देबै कोदारी से। बुझी। हमरा से नहीं आब राति के हैत। हम कोदारी चलबे ला जा। आइ जाइ छियौ हम, झाड़ा फिर नहि आबै छियौ। बाप रे बाप। गेदाई गेदाई, मर्दाबा के ई कहीं रहन भेलैया? खाय खनी कर फुटबा, खाइते खाइते ने चलै छौ, चलै छौ। हाँ, ये, ये। केतबो जे देखबै, कनिका कम खाउ ना, कनिका कम खाउ ना, अहाँके पेट गार नहीं ठीक है। नहीं, कनिका ई चीज के भूजा भूज दे ना, कनिका चूड़ा के भूजा भूज दे ना, तऽ कनिका तरुआ बना ले ना। खाइते खाइते मरके वाला के अथी नहीं होइया, आ ई जाके हगनी पदनी एकरा हो जाए कोर फुटा, बजर खसुआ। पुतहुआ हमरा जे नहि करबाबै तते चुनलवा बदमाश छै आ से नहि करी, से हमरा चोरी करबाबैया। कहियो हम से चोरी नहि करै छलहुँ आ से करबा रहल यऽ। की करू नहि करू से नहि कही। धाँइ धाँइ तबो तोड़ि लै छी। डरो भऽ रहल यऽ, कतहु छुपकल छै कि की छै से नहि कही। तोड़लियै? बाबूजी, देखथुन ने, हम तऽ एक रात तोड़ि लेलियै छै या झोला हमहूँ में तऽ छै। तोड़ि लेलियै हँ। कते तोड़लखिन? हैये। गै माय, गै माय, तखन से अतबे तोड़लखिन हँ? आँय? हमरा तऽ बुझल यऽ अहाँके डर होइ छै तोड़े चोरी केना। हिनका डर होइ छनि? नहि डर होइ अरे छै। कनिको नहि डराथुन ने बाबूजी। हिनका कहै छियै ने कुछ नहि होतै, तैयो हमर बात नहि बानै छथिन। बड बदमाश छै झुनलाल। अरे बदमाश तऽ की करतै? हमरा लए ककरो बोली नहि निकले वाला है मुँह सँ, बात करै छथिन। आ बुढ़ारी में हम पकड़ा जेबै तऽ चलैयो के रास्ता हमरा रहत? अरे हिनका कुछ नहीं होतन, कुछ नहीं होतन। बेसी से बजै तऽ छथिन। एहे बात पर हम एलहुँ हँ, नहि तऽ हम चोरी कथी? करै छी। अपना वृद्धा पेंशन वाला पैसा के उठेतै केना? बीड़ी पिए छी, चाय पिए छी, एकोटा रुपया घर में होय ने। अहाँ से हम मंगबो करै छी से कहू। अरे तऽ साग सब्जी केना के होतै से तऽ हमरे सोचऽ पड़तै ने। तऽ आबि गेलियै अपना तरीकासँ, बुझलखिन? तऽ दूर ज्यादा बस्तु नहि, एक झोरा भरि कऽ तोड़ि लै छै, चलि जेबै 2-4 दिन इएह बैगन चलतै दुनू और साँझ। तोड़बै? हो जात न, जात न, और तोड़त न, तोड़त न आरो। देखै छी। देखो न, हम तऽ पूरा सठा देलियै तऽ दूर के। हाँ, कहाँ छै? एम्हर नहि छी। बाबूजी, तोड़ के लाबो तू। हाँ, आब जाके पेट क्लियर भेल। बाप रे बाप। आय? एहि बैगन के अगर का भरता जे बनेबै बाबूजी, मसाला भरि के, तऽ बड़ अरे नीक तोरी लगतै, बहिनी। बुझलखिन? ई के हमरा बैगन बाड़ी में घुसल ये? सही बात हाँ? कहै छथिन। अब बड़बड़ा रहल ये। बेसी के बैगन तोड़ै छी। कहीं हमर बैगन तऽ तोड़ि नहि रहल ये। हाय तोरी बहिन, देखे पड़तै, देखे पड़तै। हाय, झाड़ा बाधो में फिर पहिले देखे दे। तोरी बहिन, धपा के पकड़े पड़तै, धपा धपा के। या या। अरे अरे, बैगन आ रहा। अरे तोरी बहिनी, ई तऽ मौगी है जे हमरा बैगन बाड़ी में घुसि के आ बैगन चोरा के तोड़ि रहल यऽ। आँय, उम्हर के है? तोरी बहिनी, ओने तऽ झुनलाल बा बुढ़बा है। रौ बहिन, ई बुढ़बा हमरा बैगन बाड़ी में घुसि के बैगन चोरा के तोड़ैया। आँय, रुक अखन ते। बाबूजी। हाँ। कहलिन बड़का बड़का बैगन तोड़थिन, भरुआ बनेबै भरुआ। हैया तऽ तोड़ि लेलियै हन बड़का बड़का। ठीक छै, बड़के बड़के तोड़त गो, ठीक छै? हाँ। हमरा हाथ में खाली छोटके आबै हे छै। हे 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 हे, हैया हैया, चोर चोर चोर, तोरी बहिनी। बाबूजी, अरे बाबूजी पकड़त, बाबूजी, बाबूजी पकड़त। ए मौगी, रुक। बाबूजी भागत ना, अरे भागत ना बुढ़वा, भागत ना। ए, बाप रे। ठार रह गए मौगी। हे, भागला कत गए? भागला कत? रे बौआ रे, अरे रे ठार बौआ रह तू। रे। हो बुढ़वा हो, हाय, तू ये काम करे छ? हाय, चोरी वाला धंधा करे छ। राति बिराति के आबि के हमरा बैगन पानी में घुस के अब बैगन चोरा के तोड़े छला। हाय। ओ हमर कनिया कहलकै ते आय! चोरे ले। आय, मार देबा तऽ तोरा। हमरा नहि मोन होइ छलै ई सब। मार देबा हम तोरा। हाय, आय छोड़बा ना तोरा। आय हो, ससुर पुतोह मिल के चाहला कि चुना ललवा के बैगन बाड़ी में घुस के बैगन सुडा कर दियै। बौआ हे, कतौ नहि बाजैक बौआ। मार देबा हम। नहि तऽ नाम घिना जाय बौआ। लाज शरम नहि होइ छ? हाय, पति तऽ हाँ कहाँ के नहि तऽ सुआइत कहै छियै, दिन प्रतिदिन हमर बैगन किया ई अथी भेल जाइया? हाय, बैगन कहियो तोड़बे नहि करै छी, अब बैगन हमर कन्ना सुडा भेल जाइया। रे बौआ। ई सब चोरबा चोरनिया सब घुस घुस के हमरा बैगन बाड़ी में बैगन तोड़ि रे लैया। बौआ, आइए ने हम एलियो, दोसर दिन नहि आबै छै। हाय, केना तोरा पर हम विश्वास करबा? तू आइ धरे लग तऽ तोरे ने नाम फंसता हौ। हाय, चला, तोरा पर आइ पंचायती बैसेबा। ए बौआ, ई पंचायती बैसेबा। पंचायती सब ने पैसा बौआ। छोड़बा ने तोरा। हाथ जोड़ै जुर्माना छी। लेने बिना छोड़बा ना। हाथ जोड़ै छी बौआ, हे नहि बाजै। हाँ, मारबा सोझे फचारि देबा अखन। हाय, जुर्माना लेने बिना छोड़बा ने। चला तू आइ। ए बौआ, चला, ई सब 10 को समाज के गांव के लऽ के जेबै आ तकर बाद तोरा पर पंचायती बैसेबा। देखी, हम आटा सान के रोटियो बना लेलिए आ ई मर्दाबा जे गेलै बैगन बाड़ी में झाड़ा फिरे, जे हमरा बुझाइ दिल्ली चलि गेलै हेकते हेकते, अभी तक नहीं अलै। पता नहीं मर्दा के की भेलै नहीं भेलै से नहीं जान। आ गे, हम बैठल छियौ। हाय, एगो चोर के पकड़ के एलियो हम बैगन बाड़ी में से। चोर के पकड़ के देखी लेलिए? ना ई बुढ़वा बुढ़ौरा के, झुनलवा के। हाय, ई अपना बैगन बाड़ी में घुस के दुनू ससुर पुतहु मिल के आ बैगन चोरा के तोड़ै छलो। हाय। गेदाय गेदाय, तै ने हम सोचै छलियै या कि बतिया देखै छै बैगन तोड़े जाइ छै तऽ रहबे ने करै छै, बिला जाइ छै। उहे ई ना। सब दिन इहे कर फुटवा बुढ़वा जा के बैगन चोरा के ले जाइ छै। हाँ? ए, कनिया, इहे कहीं है? ए कनिया, हम सब दिन हम नहि तोड़ियै, आइए हम तोड़े लागि गेल छलियै। पुतहु तऽ सुबह में- छिटक के भागलौ एकर छोड़ा के। हाँ, ओइ आ ई धोती के धरेलौ। कैले ने चुरकी पकड़ के लैली बेटवा खौकी के। ए। बेटवा खौकी कहियो हमरा गारि खाद लेके, पानी गारि चढ़ा छोड़बै देला। ने गै। धोतिया एकरा पर नहि पंचायती तऽ। बैसेबै आइ। हिनका लाज विचार होइ छनि कि नहि? आँय, कते पैसा खर्चा कऽ के तऽ हम बैगन के पेड़ ला कऽ रोपबैली आ एक दिन सब्जी नहि खाइ छी हम। हम बाजार से सब्जी खरीद खरीद के लाउ आ बेटवा डाही सब हमरा में से चोरा के ले जाय। एना नहि हेतै। हम एकरा घर पर लऽ के जाइ छियौ, तू जोता दुगो लोग के बजे नहीं आया का घरे पर। ए बाप रे। आइ पंचायती बैसेबै आ जुर्माना ए एकरा पर। बौआ, नहि बजा, नहि बजा। नहीं, नहीं। जते बैगन के पैसा खर्चा भेलै खाद में, पानी में, दवाई में, सब रुपया हम एखन वसूल कर लेबै। वसूल लेबै। हम छोड़े वाला छै? हम जाइ छै बोला के लाबै दू कोई जो, के। ए, जो बाजे कथी नहीं। कथी हाजर के? कथी, हाँ? नहीं, नहीं। बाप रे बाप, लोक साँझ के खाना पीना बनबै, अपना घर में सुतै बैठै या। देखी कनिया। आ एकरा दुनू ससुर पुतोह के चोरनी के बीमारी घुसि हम गेल, हाँ? जाइला नहि चाहै छियै, हमर पुत- डकहा पेट में धऽ हाय, आउ। हाय। हाँ, एकरा पकड़ के तू नहि जाउ। जाइ छलक, तोहर पुतोह गेला नहि। रे बौआ, बैगन लऽ ले, हम 25 टा वाला छी। नाम हमर घिना जा तू बजेबी। ए, नाम घिना जेतौ। ए, लो। उल्टा बान्हि बान्हि के आ तोरा भरि दिन तोरा चौक पर एते नहि गोसाबो। नहीं छोड़े के नहीं है न तो ऐसा फिर छिच्छा धोले तर दौड़ दौड़ के चोरी कर ए, हम जाय छै दुबई के बोला के आवेला। जो बजे नहीं या नहीं अब तू जाबो। चला तू अपना घर पर, घर पर चला। वो बैगन मान के दऽ देबो। नहीं हमरा चाहिए आब, अब तोरा पर जब तक पंचायती बैठेबा ना तब तक छोड़बे। ए, हाथ जोड़ के। नहीं नहीं हाथ जोड़ला से नहीं काज चलता, चला तू अपना घर। बुढ़बा पकड़े लाई बैगन बारी में, टेंशन से माथा फटैया। जा ये हम की बात दिलिए, हम क्या टेंशन करू? गेदैया गेदैया धुर्जा बुढ़बा पकड़ाओ चाहे कुछो, ओन्ना के कहले बुढ़बा के बुढ़बा भागौत भागौत भागौत, लेकिन हमर बोली सुनाय पड़े बुढ़बा के। बुझा कानपुर में हड़ताल भ गेल है, ल जाय पड़ते एकरा बहिरा अस्पताल। कहत आय खाय कोई बात नहीं, बुढ़बा के पकड़ के ल जाके कोनो कथी आरती देखे त कि बिहान भरे भोर में छोड़ देबे करती। भ सके त रात में कहूं बथानी में धोते सुते रहते बुढ़बा कठुआ जेते, कोई बात नहीं, कल गरम चाय पिया देबे बुढ़बा का टनटना जेते, खार भ जेते टनटना क। आय अरे अत्य चोरी हम नैहर में केला से आय तक तो कोई हमरा कुछ करबे नहीं केला। आय की उखाड़बै नहीं उखाड़बै उ त बातक बात छै, लेकिन आय तो पंचायती बैठे रे बिना छोड़बै नहीं। आय बुझा त अरे तोरी बहिनी आय कते बैगन तोड़ के लऽ आयल रौ बा। ओ, कोनो बात नहीं, जाइ छी कहले भरता बनावे त हिनको भरता रोटी खिएबै। हाय चुप हो, चुप आबैया दुगो गांव के लोग आबैया पंचायती आई बैठे, अरे। जुर्माना लेब छोड़ब नहीं। बाप रे बाप, ओते तामस पीत नहीं बढ़िया होय छै, सेहत के लिए हानिकारक होय छै, खून जला दै छै तामस पीत। रौ पाई, हाँ। ई हमरा देखक प्रवचन केना सुना रहल या। बाबूजी हिनका मारबो केलक? मार के कुमार। तो मुंह की ताकै छथिन, एम्हर आबू तऽ कनी। की? हिनका कोट के बटन टूटि गेल है, लौथ मारत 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 रो भाई रो भाई, के चोर कोतवाल के देखा देखा आब देखा देखा बदला से गेल। टोले चोरी कर लेलक, उन टोले देखा हमरा केना मारि रहल। अरे मारबै नै, अगर चार गो बैगने हम तोड़ लेलियै तऽ कथी भऽ गेलै? अंगना घुसि कऽ उलट कथी हमरा। भऽ गेलै? आइ तऽ छोड़बै नै एकरा। मटर कऽ देबै। मारि देबै। मारि देबै। हमर ससुर के मारथिन। आइ आइ ससुर बाप तो बाबूजी हम हिनका कहै छी ई हमर साथ देथुन तऽ आइ मार देबै का फंसा देबै हम। फंसा देब कन्या। अरे भाई फंसाउ ना। देखै छ केना होइ छै। तोरा आइ। तऽ नाना याद दिलाबै छियौ। आइ हे बुढ़बा बहुत बजे बात भऽ जेतौ। तोरा कलुआ दे जे बात कऽ लेबही। आइ कोइचा छोड़ि देले। गैर फाड़ि देबो नाके, गैर फाड़ि देबो। आइ मार की देबो, बुझै छी? मार देबो। हमरा मारि देबही तू। देखै छ देखै छ तोहर सब देखै छ ई मौगी जपर के देखै छ हमरा उनटले केना पानि आब तोरा फंसा देबो। एकटा हमरा बैगन बाड़ी में जाके बैगन चोरी चोरी बहाने में फंसा देल तऽ फेर देखिया। हाय कथी के आब अगर कथी एकर बात चोरी तू केला के हम घर में घुसि के खाली से बुझै छियै। देखाओ। आब जे कोइ हमरा से पूछतै कि कैला बनलै तब हम सुतले राति में हमरा घर में घुसि गेल। अरे भाई और न देखी। अरे तोरी भाई। हाँ अतबे कहबै। हाय हाय हम अपना आँख से देखलू कि नहीं यहाँ का बैगन तोड़े। अरे ई सब यहाँ अहीं ना देखलियै, आब के देखलकै? चलो तो मंगला भाईजी कहथिन ओकरा फैसला कऽ देथिन हमरा बाप रे ओकरा लागी हम बैगन धरल छलियै ओकरा लागी। हाँ? देखी देखी हमरा बान्हि देलकौ। देखै जा, जे अहाँ के किया बान्हि देलक किया? रे तोरा किया बान्हि देलकौ रे? सुनी ना हम कहलियै तऽ हमरा बान्हि देलक। आय, बुझी बुझी हैया या ई ससुर पुतहु मिल के हमरा बान्हलकौ। आइ ये धोची तोरा लाज शरम नहीं होय हौ, निर्लज्जिया नहीं तन बेशरम भे गेल है, ये अपना रोपल नहीं होय हौ, हमरे घर ला के भतार कह दीती एक दिन। अच्छा। तो दे दी तो बैगन ला के तोड़ के। कोई बात नहीं। धोचिया हमर नहीं सिया से। बनबै। मंगला भैया। हमर सिया बनबै, हाँ? सिया है। बनबै। चलू, चलू अपने जा, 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 जा। तोहर से किया बनबौ हम? हाय, हमरा अपने है बहु। है, हमरा बाजेला हम कथी ला पहिले बात फैसला कर। मंगला भैया। फैसला कर की बात है केना की भेलै? की कहै छ ये हमरा बैगन बाड़ी में जाके ससुर पुतौ आ एक छिट्टा बैगन तोड़ लेलक हम चोरा के। आइयो अहाँ बूढ़ पुरान भऽ गेलै आ बूढ़ पुरान भऽ के चोरी करै छै को लाज शरम नहि होय? कहाँ छै बैगन देखाउ पहिले। एक मिनट बाबूजी बाबूजी अहाँ तऽ चुप्पे रहू। जा जा चुप्पे रहू बेशर्मा निर्लज्जा पतित हल्ला शरम के बात करै छी अहाँ। आय अगर अहाँ के कनिको लाज शरम इज्जत रहैत न तऽ बहु हरबे नहि करत बारह बला के जरे। कहाँ घुस कर जाइ हो? फेर बहु हरबे नहि करता। नी एकरा केना पता चल गेलै रे? हमी ने कहने ले रहियै। तू कथी भऽ रहल है? अरे कुछो नहीं भऽ रहल। पंचायती करबा कि नहीं करबा? पंचायती बाप का अलुआ करबे, हमरा ही उलहल पड़ता दै हो। ए चुप अरे, रहो। मर्दानवी मौगी है। ए, जा, एक बने अरे पैसे जे से के नहि भेलै ओ केकर होतै? हे? जा के लड़ाई झगड़ा कऽ के परदेश भेज देने अपने ससुर पुतोह जे हाँ ए, हाँ। वही से चल। हमरा बुझाइया बुझाइ ई छै। मौगी ससुरा से फसल है। हाँ, छियै ससुर। तेनाहिते हाँ, बुझाइ। गे, छियै या ससुर। धो छिया ताहि बुढ़बा बुढ़ा के कहि ने है ठीक है तऽ कहै है हैं? ठीक है तऽ कहै है अहाँके उल्टा चोरी उल्टा सीना जोरी करै छियै। अरे चोरवा छिनरवा हमरा अंगना में बसतै, हाँ, हमरा बीच में से बाजत। चुपचाप निकल जा तो से निकल जा। बाप रे बाप। मुंह तो हेबे ने अरे पंचायती करे ला दोगला सब कहीं के नहीं तर जे घर के नहीं संभाल से अरे अरे बाप रे। ए, गए फेर तुम्हारे सारा। चल बाबू, देखा देबै तोरा हम। देख लिया। अरे, हौ बाजा। अब तू सब बता कि तोरा सबके की करियो, की करियो? देख सुहार दे मन से हमर बैगन दऽ दे। अच्छा तोरा बैगन चाही, चल ना घर में दै छियो। घर जा में जा जा। हाय, घर में तू बैगन। हाय, मौगी नहीं तो तोरा नहीं लाज शरम होय तो हमरो नहीं है। अरे बेशर्मा, तू हमरा से बैगन ले लाइले? हां हाँ। चार गो बैगन की तोड़ लेलियो, घर में पंचायती बैठवा चले ले है ना? हाँ। हां हो गई। चुपचाप अतः से जाय छे कि पुलिस के फोन करे रेप केस में फंसाबियो। अरे तू पहिने आय जा मौगी गए। फंसाबियो। चल के भाग। नहीं नहीं आय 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 आय। चल, भाग, भाग, भाग। चोर धो छिया अपने चोर। चल खसो। अरे तोरी बहिनी भाग न गई रौ बाय देखली आय गे इज्जत से बढ़ के हमरा बैगन नहीं या। चल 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 चल। बाप रे बाप, देखलिए सब्सक्राइबर बाबू यौ आय केहन केहन गांव समाज में आप मौगी सब होइ छै आय। देखलिए उनटले हमरा बैगन बाड़ी में जाके बैगनो तोड़ लेलक आ ये लिए उल्हन उपराग दै ला पंचायती बैठबै ला। तऽ देखलिए केना कहै छलै चल तोरा रेप केस में फंसा देबो। हाय बुझियो तऽ उनटले चोरी आ ऊपर से सीना चोरी करते यौ। हाय एहन गलती कखनो नहीं करब जेहन गलती ई मौगी केलक हन।